नमस्कार, हम महेंद्र, सुपौल जिलाक वार्ड नंबर 19 के वासी भेलाही। ओहिठामसँ हमर लिखल यात्रा शुरू भेल। नेनपनमे जे देखलहुँ, नेनपनमे जे सिखलहुँ, नेनपनमे जे संस्कार भेटल, सएह थिक दस्तावेज धात्री पातसन गाम केर। हमर पढ़ाइ शुरूसँ भेल गामसँ, फेर सुपौल पढ़लहुँ, फेर विलियम्स स्कूलसँ हायर सेकेंडरी केलहुँ। विलियम्स स्कूलमे हमर एकटा आदर्श शिक्षक स्वर्गीय रामकृष्ण झा किशुन, जे हमर मेंटर सेहो छलाह, हुनकेसँ हम मैथिली लिखब शुरू केलहुँ। नेनपनमे जे लूरि छल ताहि लूरिके ओ प्रोत्साहित केलनि आ नेना भुटकाक चौपाड़िमे हम मिथिला मिहिरमे छपऽ लगलहुँ। हायर सेकेंडरी पास केलाक बाद हम फेर सहरसा कॉलेज एलहुँ, फेर पटना गेलहुँ, ओहिठामसँ शिक्षण प्राप्त कऽ कऽ पुनः हम सहरसा कॉलेज ज्वाइन केलहुँ। मुदा नेनपनमे जे हमर गामक स्थिति छल, नेनपनमे जे गाममे हमरा संस्कार भेटल, नेनपनमे जे ओहिठामक सांस्कृतिक सुविधाके हम देखलियै, ओहिठामक आत्मीयताके देखलियै, समाजके देखलियै, वएह वस्तु जे छै से एकटा दस्तावेजके रूपमे से धात्री पातसन गाममे एलै। असलमे धात्री पातसन गाम एकटा एहन परिकल्प थिक जाहिमे नीक आ बेजाय सब होइत रहैत अछि, मुदा गाम केर जे एक पेड़िया अछि, गाम केर जे सुन्दरता अछि, गाम केर जे मेल मिलाप अछि, गाम केर जे उद्योग आ कुटीर उद्योग छै, से सबटा वस्तु जे छै से हमरा मानसमे छल। आ जखन हम एकरा शुरू केलहुँ तऽ अन्त धरि से गामक व्याख्या केलहुँ आ गाम केर आत्मीयताके हम एहिठाम लिपिबद्ध केलहुँ। ओहिठामसँ सुपौलसँ एकटा पत्रिका बहराइ छल, भारती मंडन। भारती मंडन में से एकटा आलेख हमर छपल छल, कोसी कातक क्रंदन। ओ कोसी कातक क्रंदन प्रशंसनीय भेल आ संपादक महोदय श्री केदार कानन कहलनि जे एकरा एकटा आईना स्तंभक अनुसार छापल जेबाक चाही। ओहिमे हम भिन्न भिन्न एपिसोड लिखलहुँ। वएह एपिसोड हमर धात्री पातसन गाममे छपल है। ओ यात्रा लेखन के शुरू भेल आ रांची के हरमू एल I जी 124 में ई संपन्न भेल। आ एहि संपन्नताक संगे आइ हम ओ क्षण से अहाँ सभक संगे शेयर करऽ चाहै छी जे साहित्य अकादमी एकरा देखलक आ हमरा पुरस्कृत केलक। असलमे दस्तावेज जे थिक तकर एकटा हमरा ख्यास अबैए जे 1955 ईस्वीमे वैदेहीमे यात्री जी के एकटा कविता छपल छलनि। कविता ओना नमहर रहे, मुदा ओ नमहर कविता जे छलै ताहिमे दूटा पंक्ति बहुत महत्वपूर्ण छलैए। ओ छलैए यश अपयश हो, लाभ हानि हो, सुख हो अथवा शोक, सबसँ पहिने मोन पड़ै अछि अपनहि भूमिक लोक। हम सहरसासँ जखन गाम एलहुँ तऽ लागल जेना जे हम अतीतमे गेलहुँ आ ओ संस्मरण सबटा हम लिखब शुरू केलहुँ। गाम हमरो नीक लगैए, गाम सबके नीक लगबाक चाही। गाम केर जे पूजा पाठ, गाम केर जे सलहेस आ विषहरा केर गहबर, से सबके मोनमे रहैत अछि। इएह मोन केर स्थितिकेँ हम एहि धात्री पातसन गाममे लिखने छी। इएह हमर कथन अछि। आब एकरा अहाँ पुनः पुनः सम्पूर्ण मिथिलांचलक आबाल वृद्ध वनिताकेँ से नमस्कार करैत अभिनंदन करैत छी आ अपने सँ विदा लै छी।